आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन याकूब के पोथी के 3 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। हमर विश्वास अछि कि अहाँ सब परमेश्वरक वचनक सुनबाक लेल तैयारी सँ बैसल होइब। आजुक दिन हमरा सब तेसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ पद 4 धरि देखब। एहिठाम टीकाकार साहेब एहि रीति सँ एहि बातक आगाँ लऽ जा रहल छथि। टीकाकार साहेब कहै छथि जे हम एकटा पोथी लिखने छलहुँ हेँ, जे पोथी याकूब के पोथी तेसर अध्याय के ऊपर आधारित छल आर एहि पोथी के शीर्षक बड संवेदनशील छल, मुदा हमर संवेदनशीलता पवित्र बाइबिल सँ बढ़ि कऽ नहि छल। नरक में आगि लागल छैक। ध्यान दियौक, नरक में आगि लागल छैक। हमरा सब देखब जे एहि अभिव्यक्तिक एहिठाम याकूबक प्रायोगिक कयने छलाह, अर्थात याकूब अपन प्रायोगिक सत्य में एहि बातक बड नीक रीति सँ अभिव्यक्त कयने छथि। याकूब एहिठाम ओहि बोलीक ऊपर चर्चा कयने छथि। हमरा सब विचारक अभिव्यक्तिकरण अर्थात वैचारिक अभिव्यक्तिक स्वतंत्रता के विषय में आ तकरा विषय में बेर बेर गप करैत रहैत छी। अपने देश में नहि, मुदा संपूर्ण संसार में प्रेस के स्वतंत्रता के विषय में बहुत किछु सुनल जाइत अछि, कयल जा रहल अछि। और ई बात एकटा हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि आजुके युगके युग धर्म बनि गेल अछि। आजुक युगमे प्रेसक स्वतंत्रता एहन गप अछि जे लोकक मनोके धोइ दैत अछि, जेनाकि ओ सब चाहैत छथि। अहाँ बुरा भाषाके, कड़क भाषाके प्रयोग कऽ सकलहुँ हेँ। हम तऽ चाहैत छी जे सुनबाक स्वतंत्रताके बड़ तेजीके साथ मान्यता देबाक आवश्यकता नहि अछि। ई हमर विचार अछि। एहिठाम टीकाकार साहेब अपन अभिव्यक्तिमे बाजने छथि। हमरा लगमे तऽ एकटा मूक अछि, मुदा दूटा कान अछि। हमर विचारमे मूकसँ बेसी कानक रक्षाक आवश्यकता अछि। हमरा सभक सुनबाक स्वतंत्रताक आवश्यकता अछि, ई बाजल गेल अछि, मुदा स्वतंत्रताक सेहो आवश्यकता थिक, एहिमे संदेह नहि। आ ई अध्याय हमरा सभक बजबाके स्वतंत्रताक ऊपर गप कऽ रहल अछि। आर ई बात परमेश्वरक विश्वासी, अर्थात हमरा लोकनि एहि बातक परमेश्वरक विश्वासी के विश्वविद्यालय में पढ़ि सकलहुँ हेँ, जाहि विश्वविद्यालय में हमरा लोकनि अपन अपन नाम लिखा चुकने छी, किएक तऽ हमरा लोकनि पवित्र पोथी के क्रमबद्ध अध्ययन में लागल छी। एहि अध्यायक और एकटा बात एहिठाम बतावल गेल अछि वा बतावल जा सकैछ, आ हम एहि बातक शीर्षक बड पसंद करै छी, परमेश्वर अहाँक उद्धारक परखैत छथि। आ प्रश्न उठि रहल अछि जे परमेश्वर अहाँक उद्धारक परीक्षण करबाक अधिकार किएक अपना हाथमे राखने छथि, किएक ओ अहाँक उद्धारक परीक्षण कऽ रहल छथि। दोसर गपमे हमरा लोकनि देख रहल छलहुँ हेँ कि प्रेसके स्वतंत्रताक ऊपर सम्पूर्ण संसारमे बड स्पष्टताक साथ गप भऽ रहल अछि। पूर्वे कालसँ प्रभुके इच्छा इएह रहनि कि मनुख स्वतंत्र रहैक। प्रत्येक मनुख लगभग 30,000 शब्द प्रतिदिन कहैत छथि वा बाजैत छथि। आ हम एहि बातक जानैत छी जे ई तीनोटा लोक छथि जे एहि बातक आओर बेसी बढ़ा दैत छथि। परमेश्वर दोसर गपमे एहनो लोक सब एहि संसारमे छथि जे अहूसँ बेसी रोज गप करैत छथि, अर्थात 30,000 बेसी शब्द ओ सब रोज बाजैत छथि। परमेश्वर ई पूर्वाधिकार मनुके देने छलनि विश्वासक परख कऽ, किएक तऽ हमरा सब बहुत बात अनेरे बहुत बेर करैत रहैत छी जे अनावश्यक भऽ जाइछ। हमर विचार अछि जे किछु बरख पहिने एहिठाम एहि तरहक लोक छलाह जे विश्वविद्यालयमे अभिव्यक्तिके स्वतंत्रताके विषयके ऊपर चर्चा कऽ रहल छलाह, और एहि बातक चर्चा संसारक समस्त समाचार माध्यममे छापल गेल छलैक। एहि बातक आवश्यकता छलैक कि लोग एहि बातक जाने कि सब केओ जतेक संसारमे रहैत छथि हुनका सभक बजबाके स्वतंत्रता भेटनि। एकटा बड़का बड़का विद्वान एहिमे भागीदारी देने छलाह। एहि बातक ऊपर अपन अपन अभिव्यक्तिके दने ओ सब छलाह आ ओ कथा कयने छलाह, जे कथा स्वतंत्रताके विधामे छल, अर्थात सब केओ एहि बातक ऊपर अपन अपन मत देने छलाह कि लोकक किएक बजबाके स्वतंत्रता देबाक चाही। एहि समयमे, अर्थात एहि सब बातमे समाचार माध्यम सम्पूर्ण संसारमे बहुत काज कयने छलैक। आब तऽ हमरा सभक कलिसियाके दिस देखबाक अछि। एहिठाम मण्डलीमे एहि बातक प्रारम्भ करबाक अछि जे जे केओ स्वतंत्रता प्रभु यीशु मसीहमे चाहैत छथि तऽ हुनका कोनो बातक बाजैके तऽ स्वतंत्रता छनि, मुदा पवित्र पोथीके वचनक अनुसार हुनका काज करबाक छनि। आर एहि बातक हम खाली नीति वचनक पोथीमे देखै छी से नहि, हम एहि सब बातक याकूबक पोथीमे आर बेसी पसन्द करैत छी जे हमरा सभक परमेश्वरक विश्वविद्यालयमे लऽ जाइत छथि। याकूब परमेश्वरक विश्वविद्यालयके डीन छथि आ ई तऽ बड विरोधाभासी विषय वस्तु अछि। एहिके बादो ओ बाजि रहल छथि आर ओ एहि भाषाके विषयमे गप कऽ रहल छथि, अर्थात ओ एहि शब्दक प्रयोग कऽ रहल छथि और अपन अभिव्यक्तिमे पिता परमेश्वरक महिमाके व्यक्त कऽ रहल छथि। ओ बोलीके प्रयोगक सम्बन्धमे अपन कथाक स्वतंत्रताके विषयमे गप कऽ रहल छलाह। एहि पोथीमे हमरा सब देख रहल छी जे परमेश्वर हमराके वा अहाँके विश्वासक बहुत प्रकारसँ परख रहल छथि। एहिठाम परमेश्वरक परीक्षण भाषाक ऊपर, बोलीक ऊपर अछि जे विश्वासक ऊपर आधारित अछि। हमरा सब जिंदगीके परीक्षण गृहमे आबि कऽ अपना अपना बातक लेल हमरा सब परीक्षा दऽ रहलहुँ हेँ जे हमरा सभक जिंदगीके परीक्षणक काल अछि। जिंदगीके ई सबटा बात जे हमरा लोकनि सीख रहल छी, ई दोसर बात हमरा लोकनि महत्वपूर्ण नहि बुझै छी, ओ थिक प्रभु के वचनक ऊपर खूब सशक्त भऽ कऽ अध्ययन करनाइ। मुदा एहिठाम जाहि बातक लेबल गेल अछि, चिपकावल गेल अछि, ओ अछि अर्थात भाषा आर बोली। हमरा सब एहिठाम भाषा विज्ञानक दिस ध्यान ला जा रहलहुँ हेँ, किएक तऽ आजुक रसायन विज्ञानक युगमे भाषाक धर्मशास्त्रक ऊपर बहुत बेसी गप नहि होइत अछि आर परीक्षणक कोनो बेसी महत्व नहि अछि। तऽ बाजि सकलहुँ हेँ कि भाषा आजुक युगमे बहुत महत्व नहि राखि रहल अछि, मुदा भाषा मनुक्खके बहुत किछु सिखा दैत अछि। बिनु भाषाक सिखने अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। 26 पदमे एहि बातक बाजल चुकल अछि। आ जँ केओ भाषामे नीक छथि और हृदयमे बुरा भाव राखैत छथि तऽ याकूबक पोथी 1 अध्याय के 19 मे एहि बातक बड स्पष्टतामे बाजल गेल अछि। परमेश्वर अहाँके 2 कान देने छथि, जे कान अहाँके सुनबामे सहायता करत। भाषा एहि दुनियाके सबसँ बेसी खसऽवला बात अछि, अर्थात दोसर गपमे भाषा एहि संसारक सबसँ बेसी खतरनाक हथियार अछि। ई एरोम अर्थात जे सबसँ सशक्त बम एहि संसारक अछि तकरोसँ बेसी खतरनाक अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि द्वारा बाजि रहलहुँ हेँ किएक तऽ परमेश्वरक वचन एहि बातक दिस इशारा करैत अछि। बोली पर नियंत्रण नहि राखैत तऽ अहाँके बहुत लोकसँ झगड़ा भऽ जायत। एहि द्वारा अहाँके अपन बोली पर नियंत्रण रखबाक जरूरत अछि। ई बड मुश्किल तऽ अछि, मुदा परमेश्वरक आज्ञा अछि आओर ई अहाँके करबाक अछि। आ एहि लायक अहाँके बनि कऽ लोकक सन्मुखमे जेबाक अछि, जे बड महत्वपूर्ण तथ्य थिक। तैँ परमेश्वरक ऊपर ध्यान दियौक आ परमेश्वर अहाँके ऊपर ध्यान देता है। एहि तरह अहाँ प्रभुके विश्वविद्यालयमे एक के बाद एक गंभीरसँ गंभीर विषयके अध्ययन कयने जायब आ ओहिमे पारंगत भेल जायब। बहुत देशके विद्वान सब भाषाके विषयमे, बोलीके विषयमे अपन अपन बड बुद्धिमत्तापूर्ण व्यवहार देने छथि, अर्थात ज्ञान देने छथि, अपन अपन अभिव्यक्तिके अभिव्यक्त कयने छथि। अपन जीवा पर नियंत्रण राखू। सोच गपमे याकूब एहि बातक अहाँक वा हमरा सिखा रहल छथि पवित्र वचनसँ कि अपन अपन जीवा पर नियंत्रण राखियौ। हे हमर भाय सब, अहाँमे सँ बहुत लोक उपदेशक नहि बनेक, किएक तऽ अहाँ जानै छी जे हमरा सब जे उपदेशक छी आर बेसी दोखी ठहरावल जायब। याकूबक पोथी तकर 3 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। आब जाहि बातक कालक हमरा लोकनि जानै छी ओ बड सकारात्मक विधाक अभिव्यक्तिमे आबि कऽ सात्विक विधानक सात्विक तथ्यके उजागर कऽ दैत अछि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जकर अर्थ की होइत अछि, अर्थात एकटा शब्द अहाँ आनि लिअ, मास्टर मानि लियौ। हमरा सब एहि शब्दके प्रयोग गाम पर आन जकाँ आ नगरमे आन जकाँ आर कतहु मण्डलीमे आन जकाँ करै छी, किएक तऽ एकटा शब्दके बहुत अर्थ भऽ जाइ छै। किएक तऽ बड सामान्य शब्द छल तैँ हम चुनने छलहुँ हेँ, जे उपदेशकक प्रति आर बेसी प्रादुर्भाव आनैत अछि, अर्थात प्रभाव डालैत अछि। अर्थात अहाँके उत्तरदायित्व बढ़ि गेल अछि। जँ अहाँ उपदेशक छी, जँ अहाँ शिक्षक छी, जँ मूल्य अहाँ गलत शिक्षा दऽ रहलहुँ हेँ, तहन एहि बातक दोखी अहीं ठहरब। एहि बातक बाद जे अनर्थ उपजि कऽ सन्मुख आयत तकर जवाब प्रभुके सन्मुखमे अहीँके देबऽ पड़त। एहिठाम विशेष कऽ कऽ ओहि उपदेशक सबके जे भविष्यवाणी करैत छथि, आजुक युगक समस्त उपदेशकक बड नीक आमंत्रणके स्वीकार करबाक अछि जे जीवाक आवश्यकता अछि। किएक तऽ आजुक युगमे लोकसब सब प्रकारक शिक्षा ग्रहण करनाइ आरम्भ कऽ देने छथि। किएक तऽ परमेश्वरक समस्त वचन यह बताबैत अछि जे अहाँके बड नीक नियंत्रण रखबाक आवश्यकता थिक। दोसर गपमे अहाँके अपन बोलीके ऊपर बड नीक नियंत्रण रखबाक आवश्यकता अछि आ बतेबाक अछि जे अहाँ कालजयी भऽ गेलहुँ हेँ जँ अहाँ अपन बोली पर नियंत्रण राखै छी। ओहि बातक अभिव्यक्ति देने छथि। आजुक शिक्षामे जाहि युगमे हमरा लोकनि छी, बड़ बोलापन बहुत लोक भऽ गेल अछि। कर्ता किछु नहि, अनेरे पघरनाइ आरम्भ कऽ देथिन। हम एहन बहुत लोकक जानैत छी, अहूँ जानैत होयब जे हुनकासँ होबयवला किछो नहि छनि, मुदा हुनका अपन बोली पर नियंत्रण नहि छनि। अर्थात अपन एहि अनियंत्रणमे ओ तरह तरहके बात बाजि देत, हम ई कऽ देब, हम ओ कऽ देब, हमरासँ ई भऽ जायत। अर्थात अनेरे पघारनाइ हुनका बड़ नीक लागै छनि। बहुत लोक पवित्र पोथीके तकर गलत नियंत्रणक विषयमे शिक्षा दऽ रहल छथि, अर्थात बताबैत छथि जे बड गंभीर खतरनाक बात अछि। एहन काज जँ केओ कऽ रहल छथि, अहाँ जानैत छी, तऽ हुनका रोकि दियौक, हुनकासँ प्रार्थना करियौक, आग्रह करियौक, यौ भाय, ई काज नहि करू। प्रभुक वचन जे कहैत अछि तकरे बताबियौक, अहाँ अपना दिससँ किछु तोड़ वा मरोड़ि कऽ नहि कहियौक। वचनक शिक्षाक मानवताक आवश्यकता अछि। दोसर गपमे, जे केओ वचनक शिक्षा प्राप्त कऽ रहल छथि हुनका सम्पूर्ण रूपेँ मनुख बनबाक छनि। एहन बहुत लोक छथि जे अखनो धरि सम्पूर्ण मनुख नहि भेल छथि। एहि शिक्षामे पड़ि जाइत छथि, एहि संसारमे आबि कऽ बहुत तरहके बवंडरमे फँसि जाइत छथि, बहुत तरहक झकझकौआमे फँसि कऽ अपन जिनगीके खराब कऽ दैत छथि। बहुत युवाक एहि बातक लेल हम कहबनि कि अहाँ सब आओर बेसी सावधान रहू, किएक तऽ अहाँ सभक उमेर एहि बातक दिस लऽ जायत। शैतान अहाँके खराब कऽ देत, ओ मौका भेटते अहाँके खराब कऽ देत, अहाँके बगदा देत आओर अहाँ प्रभुसँ अलग भऽ जायब। हम बहुत बेर वचनक शिक्षाके विषयमे अवगत करबाक विषयमे लोकक बताबैत रहलहुँ हेँ। ओ आरम्भमे भऽ गेल छल। आब जे एहि बातक बताबैत छथि ओ एहिठाम आओर एहि बातक बड़ नीक भटकमे नहि छथि जे कालान्तरमे जाइत अछि। आ जतेक अहाँ पवित्र बाइबिलक अध्ययन करब ओतबे अहाँ प्रभुके अपन मोनमे आनबैक, आ जतेक नकारात्मक भाव अहाँके जिंदगीमे पवित्र पोथीके प्रति छल से शनैः शनैः अहाँके हृदयसँ, अहाँके मोनसँ निकलि जायत। हम एकटा युवा प्रचारकके स्मरण करैत छी, हम हुनका विषयमे अहाँके बताबऽ जा रहलहुँ हेँ। आरम्भमे ओ बहुत कड़क रहथि, अर्थात हुनका अपन बोली पर नियंत्रण नहि रहनि। दोसर गप, ओ जाहि बातके प्रचार करैत छलाह ओहि बातक ऊपर ओ पक्का विश्वासक साथ नहि बाजैत छलखिन, किएक तऽ बहुत तरहके खंडन आ बहुत तरहके संक्षेपण आ बहुत तरहके शंका हुनका हृदयमे रहनि। तेँ ओ शंकामे आबि कऽ बहुत बातक बड अधिकारक साथ नहि कहैत छलखिन। तहन ई युवा प्रचारकक अवस्था शनैः शनैः खराब भऽ गेलैक, अर्थात लोग हुनका सुननाइ छोड़ि देलकिक। चारिम बात हमरा लोकनि देखैत छी जे मनुखक अभिव्यक्तिमे अछि, मनुखक व्यक्तित्वमे अछि, ओ थिक आशंका। शंका नहि करब। शंका करलासँ परमेश्वरक बड तामस आबि जाइत छनि, किएक तऽ समस्त किछु समस्त बातक अहाँक बा हमरा सन्मुखमे खोलि कऽ राखि देने छथि, एहिके बादो हमरा सब एम्हर ओम्हर भऽ जाइत छी। बोली पर खतरनाक होइत अछि। दोसर गपमे बोली बड खतरनाक भऽ जाइत अछि। याकूब एहिठाम बाजि रहल छथि जे बहुत लोक प्रचारकक वा उपदेशकक होयबाक कोशिश कऽ रहल छथि, वस्तुतः हुनका हृदयमे, हुनका मनमे, हुनका जिंदगीमे अखन तक वास्तविक प्रचारक होयबाके गुण नहि छनि। सर्वप्रथम जँ अहाँ प्रचारक बनऽ चाहैत छी तऽ अहाँ की करबाक अछि कि नीक शिक्षाके दिस जेबाक अछि आर अपन धियापुताके बड़ नीक शिक्षा दऽ कऽ पवित्र बाइबलक अध्ययनमे हुनका आरम्भेसँ सिखेबाक अछि। एहि प्रकारे प्रभुके प्रकाशन अहाँके जिंदगीमे होइत आर प्रभुके जे पोथी थिक पवित्र बाइबिल तकर शिक्षा अहाँके हृदयमे समा जायत आर अहाँ आर बेसी मजबूत भऽ जेबीक। एहि बातक जानि कऽ जे ओ बड गंभीर परिणामक भोगताह, बड स्पष्टतामे एहि बातक बाजि रहल छथि। जे वचनक शिक्षा दैत छथि ओ बड सकारात्मक भावक विषयमे कहैत छथि आर हमरा सब गंभीर परिणामक परिस्थितिमे आबि जाइत छी। अहाँक तऽ प्रभुक वचनक देबाक अछि आ जतेक अवसर अहाँके भेटैत अछि अहाँ अपन वचनक शिक्षा देबाक अवसरक नहि बिसारियौक आ नहि गमाबियौक। आ ओहि बातक परमेश्वर स्वयं अहाँक अगुवाई करताह जे वचनक शिक्षा अहाँके देबाक अछि। यह तऽ प्रभुक वचन अछि, यह तऽ हुनक वचनक विधा अछि। याकूबक पोथी 3 अध्याय के 2 पद में सेहो एहि बातक बताओल गेल अछि। एहि दुआरे जे हमरा सब बहुत बेर चूक जाइत छी आ जे केओ वचन में नहि चूकैत छथि वएह तऽ सिद्ध मनुख छथि आर समस्त देही पर लगाम लगा सकैत छथि। याकूबक पोथी 3 अध्याय तकर 2 पद हम अहाँक सन्मुख में राखलहुँ हेँ। किएक तऽ हमरा सब बहुत बात में बहुत बेर चूक जाइत छी, किएक तऽ बहुत बात में हमरा सब अपन अवसर के गमा दैत छी आ एहि बातक लऽ कऽ कोनो अपवाद हमरा सभक मन में आबैत अछि। आ जे केओ अवसरक नहि गमाबैत छथि ओ बड पक्का मनुख भऽ जाइत छथि, अर्थात प्रभुक नजरि में सिद्ध मनुख भऽ जाइत छथि। एहिठाम पक्का मनुखक अर्थ अछि एकटा नेन्हा, एहि बातक कहल जाइत अछि। ओ बहुत सकारात्मक अछि आ जे लोक सब हुनकामे छथि वस्तुतः परिपक्वताके दिस अर्थात परमेश्वरक वचनक परिपक्वताके दिस ओ बढ़ि रहल छथि। किएक तऽ परिपक्व मनुख तऽ अपना बातक बड़ स्पष्टतामे कहैत छथि आओर आगाँ जाइत छथि। आ इएह तऽ ओ आधारभूत कथामृत अछि, ओ अपन बोलीके ऊपर नियंत्रण राखैत छथि। दोसर शब्दमे जँ अहाँके अपन बोलीके ऊपर नियंत्रण अछि तहन अहाँ दैहिक मनुख नहि कहायब, किएक तऽ प्रभुके नियंत्रण आब अहाँके जिंदगीमे आबि गेल अछि आओर अहाँके प्रभुके नियंत्रणमे आगाँ जेबाक अछि। बोली मनुखक पशुक दुनियासँ अलग कऽ दैत अछि, किएक तऽ मनुख तऽ एहि बातक सहन करऽवला छथि, पशु एहि बातक सहन करऽवला नहि छथि। मनुख अपन विचारक शब्दमे राखि सकैत छथि, किएक तऽ ओ बोल वा बाजि सकैत छथि। मनुख बड सार्वजनिक आईना अछि जाहिमे हुनक व्यक्तित्व दिखाई पड़ैत छनि। आ ई तऽ एहि बातक विषयमे कहल जाइत अछि जे ई मनुख सर्वोत्तम सूचीमे छथि आ ई जिनगीक बड महत्वपूर्ण सूचीमे छथि आओर यैह हमरा सभक जिनगीक सामग्री थिक। हमर बोली बता दैत अछि जे हम के छी। ध्यान दियौक, हमर बोली एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि जे हम के छी। बोली बता दैत अछि जे अहाँ कोन घरानासँ अयलहुँ हेँ। आ एक बेर एकटा विद्वान बजलाह कि अहाँक व्यवहार, अहाँक बोली ई बता देत कि अहाँक माय बाबू केहन छलाह। एकटा मनोवैज्ञानिक एहि बातक अपन परीक्षणमे साबित कयने रहथि। हम सोचैत छी कि बहुत हद तक ओ सत्य छथि, किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन ई कहैत अछि कि जँ बोलीके ऊपर अहाँके नियंत्रण नहि अछि तहन अहाँ नीक प्रचारक नहि भऽ सकलहुँ हेँ आ नहि दूसराक दुःखक अपना जिनगीसँ अहाँ अनुभूत कऽ सकलहुँ हेँ। जे हम वचनक प्रचारक थिकहुँ आ बहुत बेर अनजानो स्थानमे सहायता हमरा भेटल अछि, तकर कारण की छल? हमर बोली। आर हम बड चकित भऽ जाइत छलहुँ हेँ कि देखियौ प्रभु कोनाक इंतजाम कऽ देलथि जहन हम बड अनजान जगहमे छी, हमरा एहिठाम केओ नहि जानैत छथि। अहाँके नीक बोली, अहाँके नीक व्यवहार, अहाँके चेहराके चमक ई बता दैत अछि कि अहाँ प्रभुके लोक थिकहुँ हेँ, अहाँ नीक लोक छी। एहि दुआरे जिनका हृदयमे दया नहि छनि हुनका हृदयमे परमेश्वर दया भरि दैत छथि आओर अनजानो स्थानमे ओ अहाँके सहायता करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि अपन जिंदगीमे बहुत बेर अनुभव कयलहुँ हेँ। श्रोता मित्र, प्रभुक एकटा महान दास अपन जिंदगीक अनुभवमे यात्रा संस्मरणमे एहि बातक लिख रहल छथि। हुनक वचन हुनका धोखा नहि दैत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहक वचन कहियो मनुख जातिक धोखा नहि देतैक। मत्ती रचित सुसमाचार 26 अध्याय के 73 पद में हमरा लोकनि एहि आख्यान के देखै छी। कनेक कालक बाद जे लोक सब ओतऽ ठाढ़ छलाह पत्रसक लगमे आबि कऽ ओकरा कहलनि, सतमे अहूँ ओही मसत छी, किएक तऽ अहाँक बोली अहाँक भेदक खोलि दैत अछि। मत्ती रचित सुसमाचार 26 अध्याय के 73 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम 73 पद एहि बातक बताबैत अछि कि अपन जीवा पर जँ अहाँ तेजाब धऽ देब तऽ ई बात स्पष्ट आओर स्वच्छ भऽ जायत, किएक तऽ याकूब एहि बातक बड स्पष्ट भावमे बाजि रहल छथि, किएक तऽ बोली बुझनाइ बड स्पष्टतामे उदाहरण नहि अछि। आ जहन हम अपना वशमे करबाक लेल घोड़ाक मुखमे लगाम लगाबै छी तहन हम हुनक सम्पूर्ण देहीके सेहो घुमा सकै छी। याकूबक पोथी 3 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम जाहि उदाहरणक याकूब नेने छथि ओ छथि अर्थात घोड़ा। दाऊद कहैत छथि कि जेहन हम आवश्यकतामे छलहुँ हेँ प्रभु हमर सहायता कयलथि, किएक तऽ हम बड़ विनम्र भावमे, विनम्र भाषामे, विनीत भाषामे, सरल भाषामे प्रभुसँ निवेदन कयने छलहुँ हेँ। मनुखके बोली दोसराके खूब नीक आ प्रिय जँ लागैत अछि तऽ ओ अहाँके काज कऽ देत। अहाँके जँ बोली नीक अछि तऽ परमेश्वर सेहो अहाँके पसन्द करतथि। भजनक पोथी तकर 39 भजन आ तकर 1 पद एहि बातक आर बेसी स्पष्ट कऽ दैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। हम कहलहुँ, हम अपन चाल चलनमे चौकसी करब, जाहिसँ हमर जीवासँ पाप नहि होइक। जाबे धरि दुष्ट हमरा सन्मुखमे छथि ताबे धरि हम लगाम लगौने रहब, अपन मुख बन्द कयने रहब। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखलहुँ हेँ 39 भजन तकर 1 पदमे। दोसर शब्दमे दाऊद बाजि रहल छथि जे हम अपन मुख पर लगाम लगौने रहब। जाहिसँ हमरा मुखसँ व्यर्थक बात नहि निकसैक। किएक तऽ आजुक युगमे एहन बहुत मसीही विश्वासी सेहो छथि जिनका मुखसँ अन्हेरे एम्हर ओम्हरवला बात निकसैत रहैत छनि। किएक तऽ ई काज अहाँसँ शैतान करा देत आर अहाँके जिनगीके सत्यानाश कऽ देत। किएक तऽ एहि फेरामे, एहि संसारमे, एहि धरतीमे ओ सब ठाम ओ आर हुनक दूत भ्रमण कऽ रहल अछि। किएक तऽ घोड़ाक ऊपर नियंत्रण लगबऽमे इएह बात होइत अछि। अर्थात अहाँके अपन बोलीके ऊपर नियंत्रण रखबाक अछि, अपन प्रभुके महिमामे, हुनक कृपामे, हुनक दयामे आर हुनक आशामे। की ओ अपन एहि बातक विषयमे गप कऽ रहल छथि जे कालजयी बाट अछि। आर अब याकूब दोसर उदाहरणक दऽ रहल छथि। देखियौक, जहाज तऽ पैघ होइत अछि और प्रचंड बियारमे चलावल जाइत अछि, एहिके बादो एकटा छोटटा पतवारक द्वारा माँझीक इच्छाक अनुसार घुमावल जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी याकूबक पोथी 3 अध्याय के पद 4 मे। एकटा बड पैघ जहाज पर छोट पतवारक द्वारा नियंत्रण कयल जाइत अछि। दोसर गप मे एकटा बड छोट पतवारक द्वारा बड पैघ जहाजक नियंत्रण होइत अछि। हमरा सभक जिंदगी मे एहि तरह चलेबाक अछि, अर्थात आवश्यकता अनुसार अपन अपन काज करबाक अछि, मुदा विशेष कऽ कऽ अपन अपन बोलीक ऊपर नियंत्रण रखबाक अछि। एहि बातक स्पष्टतामे जँ अहाँ देखबैक आ झाँकबैक तऽ पायब कि अभिव्यक्तिके शक्ति मनुक्खके बहुत बेर बहुत ऊँच लऽ जाइत अछि, आर जँ हुनक अभिव्यक्तिके शक्ति बड कमजोर छनि तऽ हुनका धाराशाही कऽ दैत छनि। बोली हमरा सभक जिनगीक बातक परिवर्तन कऽ सकैछ। बोलीमे बड पारदर्शी गुण अछि, बड पराकाष्ठाक शक्ति अछि। याकूब बाजि रहल छथि जे बोली दौड़ैत घोड़ाक विकराल अन्हारमे सँ सेहो विषाक्त कऽ दैत छनि आ तकरा खतरनाक बाटमे जायसँ मना कऽ दैत छनि। हमर विश्वास अछि जे अपना देशमे बहुत लोक एहि तरहक छथि जिनका अम्मल के आदत भऽ गेल छनि, अर्थात ओ अनेरेक वस्तु अपन जेबीमे लऽ कऽ घुरैत फुरैत छथि। मुदा की अहाँ जानैत छी, एहि बातक लऽ कऽ बड गम्भीर कथाक विषयमे कहियो अहाँ गप कयलहुँ हेँ? कहियो की अहाँ एहि बातक ऊपर पवित्र पोथीमे देखलहुँ हेँ? हम कहब शायद नहि देखलहुँ हेँ। हमरा लोकनि आजुक दिन देख रहल छी। मानि लियौ केओ बड खतरनाक वस्तु अपन जेबीमे लऽ कऽ घुरि फिर रहल छथि आजुक युगमे, आर हुनक मोन बड खराब छनि आर ओ अहाँके दिस आबि रहल छथि, ओ अहाँके घात करताह, मुदा अहाँके नीक बोली, अहाँके नीक व्यवहार हुनक हृदयके पसिजा देतैक। किएक तऽ परमेश्वर कहैत छथि कि जँ अहाँ हमर छी तऽ हमरे जकाँ व्यवहार करब आ हम लोकक मनोके बदलि देबनि। एहिठाम एहि तरहक बात अछि। लोक बहुत तरहके खाय पियैमे सेहो गन्दा गन्दा आदत लगा लेने छथि, आर एहि आदतक कारणे आजुके संसारक बहुत राष्ट्र एम्हर ओम्हर भऽ रहल अछि, कमजोर भऽ रहल अछि। नीति वचनक पोथी तकर 6 अध्याय तकर 16 आओर 17 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, 6टा वस्तुसँ यहोवा बैर राखैत छथि, एना तऽ 7म सेहो अछि जाहि बातसँ यहोवा घृणा करैत छथि। हमरा लोकनि देखलहुँ हेँ आजुक दिन, आजुक अध्ययनमे कि बोली पर नियंत्रण रखबाक अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। आजुक दिन अब हमरा एहिठाम अहाँ आज्ञा दिअ जायके लेल, किएक तऽ विदा होइके बेरा भऽ गेल। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।